है हाँ। कि आजकल चोरियां बहुत होती है, समझे कि नहीं? हाँ सर। इसीलिए डीएसपी साहब ने ऑर्डर दिया है, अपने लोगों को ड्यूटी दिया है ढोराईपुर में, समझे कि ढोराईपुर नहीं? में? हाँ, ढोराईपुर में चेक इन करना है, अब चोर को पकड़ना है, इतने ड्यूटी मिला है, समझे कि नहीं? वो ढोराईपुर में सुनते हैं चोरी चपाटी तो बहुत है। वही तो, इसीलिए ने डीएसपी साहब अपने लोग के ड्यूटी दिया है। आय? तो ड्यूटी के फर्ज अच्छा तरीका से निभाना है, समझे कि नहीं? हाँ साहब। क्योंकि देखिए छिटपुट तो नहीं होना है दोनों आदमी के। नहीं सर, नहीं होंगे छिटपुट। वो नहीं तो अगर छिटपुट हो जाइएगा तो देखते नहीं है गीदड़ सब बमोरो लेता है, तो इसीलिए गीदड़ और से बच के रहना है अपने लोग। सर एगो बात कहे सर। क्या कहना चाहते हैं रे? बहू की हमको बड़ याद आता है। चुप चुट्टा कहाँ के, अरे बहू को तो हमको भी याद आ रहा है, लेकिन क्या करे, करे तो क्या करे। सर हमको जाने दीजिए ना डीएसपी सर। कहाँ जाने देंगे? बहू लग जाने दीजिए ना सर। मारेंगे थोपी सजे पलटा देंगे। आप तो रिक्स- समझता है सर। अगर डीएसपी साहब को पता चल जाएगा तो नौकरी पर से हटा देगा। सर जाने दीजिए ना सर, बहुत मन कर रहा है, मन छटपट कर रहा है सर। और तुमको छटपट कर रहा है, हमको छटपट नहीं कर रहा है। हाँ, ड्यूटी करने में हमको हमको भी तो बहू के याद आ रहा है। हाँ, 1.5 महीना से हम बहू लोग नहीं गए एको बार। आप सर 1.5 क्या महीना कहते से हैं नहीं रे गए, हम चचा? 6 महीना से नहीं गए सर। बुझो, अरे तुमसे बड़ा है ना हम। ये तो तो है सर, हमको हम बड़ा। हमको तो छुट्टियों नहीं तो मिलते रहेगा, लेकिन नहीं मिला, क्या करेंगे हम? आप छुट्टी दिला दीजिएगा तो हमको मिल जाएगा सर। नहीं चलो चलो बढ़िया से ड्यूटी करो। जे दीदी आई जल्दी चलो थ ना माय गे माय। कहलहुँ की की जे कतौ जे नीक जगह है तो ओतऽ बैठम, जंगल झाड़ में नहीं बैठम। ये दीदी नहीं नहीं जंगल झाड़ में नहीं हम चलू ना, बैठब। ओतहि बैठै आइए। नहीं बैठबे तो हम। कहलहुँ की की कहत ना? अहाँके घर में नहीं यऽ बाथरूम ये? बाथरूम जे रहते हमरा घर में शौचालय तो यहाँ बोतल लऽ कऽ सब दिन जीते हम गाछी में। की कहू दीदी, हमर मर्दाबा जे हा माय गे my, meat मुर्गा खाय में बड तेज। आ कते कहबियै एगो शौचालय बना ने लिअ, बनवा ने लिअ, लेकिन नहीं के नहीं सुने है गे मौगी। गाछी वृक्ष है तो तैयो कोने की जेबै, कतौ चिकन चुनमुन ताकि कतौ बैठै छियै। पेट में बड़ दर्द है हमरो तऽ ये हमरो बहुते हे, हे, दीदी गैस नहीं छोड़थिन, गैस नहीं छोड़थिन, नहीं तऽ बड महकतै। हमरा की कहू, हमरा घर में नहीं छै शौचालय ये। हमरा तऽ शौचालय जे छै से अथी के बगल में एगो के देखलियै, अपना घर वाला के कहलियै तऽ कहै छै गे मौगी, आइ ओते पाइ रहतै तऽ दोसर काम हेतै ओ शौचालय बनै में। ये ये हम दीदी गे। हमरो घर वाला ओहिने है। की दीदी कहियो ना। एतऽ बड़ चिकन हेतै ये। आइ एने आब। आइ कोने जेबै? कोने जेबै, कोने जेबै, कोने जेबै? अते बैठियौ ना, अते बैठ रहू। आइ धुनालाल। हाँ सर। देखो सबका मन करता है कि हम बहुए नंग रहे, मन तो- लेकिन नौकरी से बड़का बहू नहीं नहीं है रे। नहीं, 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 अरे सर। नौकरी रहेगा तब ये बहुओ रहेगा, सही। और नौकरी नहीं रहेगा तो बहुओ चला जाएगा। सही है कह रहे हैं। हाँ तो इसीलिए नहीं दीदी रुकथिन ना, रुकथिन। क्या हो रहा? क्या देख रहे हैं रे? आँख मुन, आँख मुन, आँख मुन। अरे ये सब क्या हो रहा है रे? कचरा हो रहा है रोड पर। कचरा हो रहा है। हाँ, सर। सही बात कहा। ये दीदी ससुर। Hands up! Come on! Shut up! को को भागा तो फटा से गोली मार देगा। रुकता है कि नहीं? आए, ऐसा ही काम करता है। आए, रोड सड़क को तुम सब गंदगी फैला रहे हो। आ देखो तो बगल में घर है। सर, आए, सर। घर के सामने तुम सब गंदगी फैला रहे हो। एक लाज शर्म नहीं होता है। सर, लाज कौन सर, अगर लाज करेंगे तो हम लोग तबीयत खराब होकर मर ना जाएंगे। पूरा पेट में क्या दिन तक रह सके छियै सर, गैसे ने प्रेम भ जेतै। क्या सर? खामोश। सर ये हालियत नहीं होगा तो हम लोग कैसे बचेंगे, मर जाएंगे ना। हाँ तो यह कहथिन तो केना के हम सब बर्दाश्त करिए, किया लाज करिए, लाज करबे तो मर जेबे। खामोश। तुम लोग का क्या कौन है? खराब कर रहे हैं। आप कौन है से? आप लोग लैट्रिन नहीं करते हो क्या? ए, हमसे जुबान लड़ा रहे हो? जी सर नहीं है। अरे हम तो शौचालय बनाए हैं, शौचालय में गंदगी फैला रहे हैं। हाँ, तो करते तुम्हारे हैं ना। जैसे नहीं रोड सड़क के घिनाने वो घिनाने के काम कर रहे हैं। सर जी, बात आपका ई छै- शौचालय है तो आप शौचालय में जाते हैं, हम हम लोगों का नहीं है। हमरा सबके पास शौचालय नहीं है तो कतऽ हाँ, जायब? खुला ही अगर कमरा। नहीं अहाँ चाहे छी रोड पर शौचालय नहीं करो तो एक काम करथिन, हमरा आर के घर में शौचालय बनवा देथिन तो हम सब नहीं एबे बाहर। खामोश बात करते हो। अरे सरकार शौचालय बनाने के लिए 12,000 रुपया देते हैं। हाँ बात तो आप सही कहे सर। तुम्हारे लोग का से कौन है? से का बचाइए पहले। सर से बोलबै छै। बचाइए। बारह तुम्हारे हजार- से क्या किया? 12,000 रुपया तो देने रहथिन सरकार, लेकिन शौचालय बनेलिए तो, लेकिन ओहिमे हमे चूल्ही बैठा कऽ रोटी बनबै छी, खाना बना कऽ खाइ छी। क्या कर रहे हैं? दिया शौचालय आ खाना बना रहे ओइसे। सर तऽ ओते नीक हैं? घर रहै तऽ ओहिमे कोना केना कऽ करबै शौचालय? हाँ आ हम जे बनबेलिए तो बड़ नीक लगलै देखऽ में, तऽ हम कहली बाहर बाहर में की टूटलहा फटलहा घर में हम बकरी के बान्हू, हाँ। ओहि शौचालय में बकरी बान्है छी। हाँ। देखो ये देखो सर, देखो हम जे टॉयलेट बनेलिए तो बड नीक लागलै ना, तो ओहिमे हम की करलिए गोबर पैत के धऽ देलिए। देखो झुनालाल, देखते हो ये सरकार बोल रहा है सब पैसा खा गया। एगो किया शौचालय में चूल्ही पार दिया, दूसरा क्या किया बकरी बांध दिया, आ तीसरा अब गोरहा ढोलका से जे सर या सुख करने के लिए आप कर लिए कि जो ठीक छै सर। अब सोचिए था तऽ गोर तुम लगै लोग को क्या कौन है क्या के बजाइए। नहीं नहीं हमरा सबके जाय देथिन ना, जाय देथिन। को वो भागेगा तो फटाफट मार देगा। टांग हाथ तोड़ देंगे पहले। तो नहीं हाँ, झुनालाल सर, अहूँ सबके तऽ परिवार हैत ने, जाने दीजिए ना। लेकिन माया करू ने हमरा दूसरे सबके, दिन से जाय नहीं दिअ। आएंगे हम लोग। अरे फोन करो। अरे झुनालाल घर अच्छा ठीक छै, कर रहल छी। घेरो, फोन करो, फोन करो। हाँ हाँ तो हाथ छोड़थिन ना तब ना हम फोन क्या करब। हाथ छोड़ेंगे? तो ई पकड़थिन। आप क्या पकड़ेंगे? नौकर है आपको सर अब ये उड़ा देंगे। तुम बहुत जवान लड़ाते हो, मार देंगे सोचे फटाक सन गोली। औरत हो इसीलिए हम छोड़ देते हैं, समझे कि नहीं? हम कर रहे हैं फोन। ले ले पानी, पानी पिएंगे, ले ले। पकड़िए पानी पकड़िए पीने वाला है। आप पकड़िए सर जी, पकड़िए आप पकड़िए। पिएंगे, लीजिए। ए, हम नहीं पीते, हटाइए पानी हटाइए। हाँ झुनालाल हाँ क्या करते क्या हैं? कहे सर? अरे तुम हमको देखने से तुमको ना। दिमाग नहीं है। आय। इससे पंछुआ करने के लिए पानी आना है सर आ, हमको ये वाला पानी पीते देखने में हो। सुंदर है ना हाँ। तो मोन ललचा गया सर। अरे देखने में सुंदर रहेगा तो तुमको मोल मारेंगे। ए सर नहीं नहीं नहीं, नहीं, नहीं। देखो ऐसे बात मत बोलो, नहीं तो ये सब औरत है फंसाते नहीं, समझे कि नहीं? से बोले सर। हाँ बात करते हो। सर तऽ प्यासल के पानी पिए ने। है, श्रेया का फोन करो, हम कुछ नहीं सुनते। करते हैं सर। जल्दी करो ना फोन। हेलो हेलो। ये कतऽ छियै? ये कतऽ चलि गेलियै? ये तऽ बौआ कोन है घर पर? के माय के ये बौआ कौन है? हाँ छा छा छिचिया रहलै है। हाँ दादा हमरा पुलिस वाला पकड़ लेने है। जा पुलिस वाला पकड़ लेल छै तो। हाँ यार जा किया? कनी रोड पर छली हम सब बैठ रहल त्या दुआरे। गेमा जल्दी आता अहाँ जल्दी आ सखी गाछी में। शौचालय वाला जे पानि पीलिए केहन लागल? एकदम एकदम स्वादी के तरह जते लगा, अब देख के मन ललचा गया। नीक लगल ना हिनकर पानी? हाँ। अच्छा सर एक काम करथिन ना, हमरा सबके छोड़ देथिन ना तो रोज हिनका ला पानी लगेबै। जाइएगा साथी। हाँ, चलू ने। ए चचा क्या घूस वाला बात करते हो? घूस वाला बात करते हो? घूस नहीं लेगा सर। तुम इन लोगों से? से नहीं बात कर रहे हैं सर। अभी हम क्या सुने, तुम इन लोगों को छोड़ रहे हो? चोटा डीएसपी साहब सोझे नौकरी पर से हटा देगा, समझे कि नहीं? ये सर सही बोले हैं सर। इसीलिए सावधान रहो, अघेरो इस सबको। सर जी सर जी आपका ना मैं कल ना रसगुल्ला लेके दूंगी, छोड़ दीजिए ना सर जी। अरे देखो कौन है, कौन है? दो लाठी दो ये तू। रात के कहाँ बोआ था? रात के कहाँ बोआ रहा है? कहाँ बोआ रहा है रात के? आ, मारेंगे। यही ना मेरा बहू हुआ। क्या तुम सरकार तुम्हारा बहू जी यही मेरा बहू हुआ, यही ना फोन किया था। यही हमरा पति है। झूनालाल, ओ झूनालाल, एकदम चार डंडा इसको दो पहले। नहीं नहीं ई हमर दियोर भेलखिन। चार डंडा, चार डंडा किया, चार डंडा किया। मारो चार डंडा, मारो। बात छोड़ दीजिए झूनालाल। सर हमरा से कोन गलती भऽ गेलै जे यहाँ धरा ढाई ढाई दू चार झका खी देलियै यहाँ? अरे इधर बात करो इधर। पूछिए तो होगा। क्या गलती है मेरा? आप क्या पूछो गलती है? काहे मारा है तुमको? आय काहे मारा है? काहे मारा है? काहे मारा है? अरे इसलिए मारे हैं बोल पर मारे बैठा कि तुम्हारे पत्नी सबको शौचालय बना के क्यों नहीं देते हो? आय घर में शौचालय क्यों नहीं बनवाते हो? शौचालय कहाँ बनाए हैं सर? 12,000 रुपया दिया था। उसमें बकरी बांध रहे हैं शौचालय में। हाँ हाँ हाँ, बकरी बांध रहे हैं क्योंकि उसको बांधने के लिए जगह नहीं है ना। खामोश बात करते हो, रोड सड़क पर गंदगी फैला रहे, ये बहुत अच्छा काम कर रहे हैं। हाँ? होगी खद्दा में क्या चल गई ही इनसे सड़क पर बैठ के फैला तरह गई। तरह के बीमारी फैलता है, गंदगी फैलाने से तरह तरह के बीमारी फैलता है यो और उसी से लोग सब बीमार पड़ता है। कोनो जो दोसर जगह रोडे पर रहिए कनी बैठल चुप। रोड पर खराब हुआ ना। हमरा बाप के यहाँ सिखा पढ़ा के जाओ, ठीक है ठीक है आय ठीक है। तो सर कहै रोड पर धरा फिरे से जैतो तो के बीमारी फैले है का आय। एकरा कहने छै खड्डा में जाकर बैसल कर आ से खड्डा में नहीं बैठे है। यै, हमरा खद्दा में नहीं उतरैत रहे। खपिया देबो सीधे। हाँ पूरा जंगल झाड़ रहै छै तऽ ओहिमे सर। केना हेतै? हाँ हमरा बहुत से गलती भऽ गेलै बुझली, क्षमा चाहै छी। अब अपने कहलियै हन तऽ शौचालय हम बना लेबै। हाँ ठीक है, जल्दी समझाओ। सबसे पहले शौचालय बनाओ। अरे भले एक रोटी कम खाओ लेकिन घर में शौचालय बनाओ। हाँ, शौचालय क्योंकि तो बनल शौचालय छै सर। बनाने से देखिए अपना इज्जत तो अपने घरे में रहता है। और दूसरा बात, सड़क किनारे पर आप गंदगी फैला रहे हैं, गंदगी नहीं फैलेगा। ठीक छै सर। इसीलिए। शौचालय तऽ हमरा बनल छै लेकिन ओहिमे हम खाना बना के खाइ छी। ओ हमर शौचालय 20 बेर काहे घोसते हैं वो? जाइए हम ना ना बुझेंगे। जाइए, ये पहला बार था इसलिए हम माफ कर ठीक है दिए। सर, ठीक है। आज तारीख से हम नहीं देखेंगे ऐसा बात। धन्यवाद धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद धन्यवाद। धन्यवाद, शुक्रिया शुक्रिया शुक्रिया। जाइए। दीदी चलो चलो। देखिए देख, टोपी लाइए। टोपियो गिर गया इतना जोर से नहीं हमको इन लोगों को डांटना पड़ा। ये सब तो आज से सूरत सुधर जाएगा। आज माफी मांग लिया है। दर्शक बंधु, आप लोगों को क्या देखना चाहते हैं? अगर आप लोग भी इस सड़क किनारे अगल बगल में गंदगी फैलाओगे तो आप लोगों को ऐसा ही डांट पड़ेगा। तो इसीलिए से गंदगी फैलाना बंद करो, अपने अपने घर में शौचालय सबसे पहले बनाओ।